भौजी। हाँ ये दाई। मिल पर कुटबा लेने रहती 2 किलो 4 किलो के लेल। अहाँ ऊपरी मुसर कहिया के धैल उसारल आ संजोग के रखने छी। दाई, अहाँ नहि बुझै छियै, हमरा नैहरामे हमर माय उखड़िएमे धान कुटि कऽ आ भात बनबै छै। आ जानै छियै, मिलमे कुटेला अहाँके मारो खायके मोन हैत तऽ पानि सनक लागत, आ एकर मार देखै छियै कते मीठ मीठ लागै छै। से तऽ ठीके कहै छी, गर गर लगै छै ने। तब के मेहनते नहि करऽ पड़ै छै आ खायमे कते नीक लागै छै। लेकिन अखन के लोग सब ने कमजोरी भऽ गेल छै, आलसी भऽ गेल छै। मिले पर सब चीज कुटबै छै, पिसबै छै। जकरा घरमे छी तैयो ई सब रहै छै, तैयो नहि इस्तेमाल करै छी। अहाँके यऽ तऽ अहाँ करै छी। एहिमे धान कुटू, गहूम कुटू, चोकर कुटू, चुन्नी कुटू, जे मरिया कुट के खाइत रहू। की दाइ ये, हाँ। जे एतऽ देखै छियै, तऽ एहिमे कुटलाहा कते नीक लगैए। तऽ अहूँ जायब ने सासुर, तब कहबै सासुके जे माय ये, उखड़ी समाट तऽ हेबे करतै अहूँके ओहिठाम ने? हँ, भुसखार रखल छी, एगो एहने छी। अही लऽ कऽ कुटबै। एकटा बात आओर बुझै छियै? हाँ। देहो जे भरि दिन अहाँके बैठल बैठल काम काज करियौ तैयो दर्द जे होइ छै, आ एहिमे कुटलासँ देहो चालू रहत, दर्दो नहि होइत रहत। आ एहिमे कुटला जे भात खयबै तऽ कहियो जे छै से गैस नहि बनत। बड्ड फायदा होइ छै एहिमे। रह दियौ, हमर सास मिल पर से कुटा के लबै छथिन। हमर घर परिवार जलगर यऽ, आ एते के कुटतै? एहिमे एतबा एतबा कुटऽ पड़ै छै। कहाँ गेलियै लाली? की करै छी? देख जे धान कुटै छी। अहाँ धाने कुटे में लागल रहू। लेमनवा के फोन केन छलै जे अबै छी बाबू साथे ललिया के विदागरी कराबै लए। की कहलखिन? फोन केलकै हमरा जे अबै छी कल बाबू के साथे ललिया के विदागरी कराबै लए। ऐ यौ, तऽ लेहमान के आबैए के छै तऽ अकेला किया ने आबै छै? जब आबै छथिन तऽ बाबुए के साथ लऽ कऽ आबै छथिन। केना नहि लऽ के एतै बाबू के भैया, साथ में? कौन आबै छै? अबै हो नेमनमा। फेर आबै छै? हाँ। तऽ अहाँके फोन केलक रहए? हमरा फोन केलकै हन। तऽ हुनका कहितियै रहए अकेले आबै लए, तऽ बेर बेर देख जै बेर आबै छथिन तऽ बाबू के साथे आबै छथिन। केना नहि एतै साथे? ओकरा साइकिल चलावल होइ है? अपने है 1.5 बीत के, साइकिल है 3-4 बीत के। तू कहियो पेतै उ साइकिल? अहाँके तऽ हम बियाहे टाइममे कहलियै, जहिये अहाँ साइकिल कसा कऽ आनलियै तहिये कहलहुँ जे एते टाके साइकिल किया देलियै? लेहमान छथिन छोट आ ई साइकिल एते पैघ अरे तऽ देलियै। हम की जाने गेले कि लेमनवा छोट निकलतै? उ तऽ अगुआ के नीक नहि होतै जे हमरा बहिन के गर्दन में फांस लगा देलक। से तऽ ठीक। एते हट्ठा कट्ठा बहिन के हमर बंठा बहिन ओहि कऽ देलक। से तऽ ठीके कहै छियै। अपना ननैदके बड्ड हम लाड़ प्यारसँ पोसलियै, लेकिन पता नहि अगुआके बज्जर खसतै जे ओहन लेहमान से हमरा ननैदके बियाह। ओ सब छोड़ू, कुर्सी आर साफ कर दिया हमरा। भैया। बोल ना। एगो बात कहियो? कह। हमरा नहीं मन करे छै ओहि घर में जाए के। किया गे? अहिना। कैला आइ ना? लेमन माँ हमरा बड़ा उकछाबैत रहैया, परेशान करैत रहैया। दाइ, अहाँ चिंता नहि करू। धान बीत के कोइ चीजके कमी छै? लेमान छोट छथिन तऽ की हेतै? ये की छोट परेशान करैत होतौ? इहे इहे ना कहैत हो जे खाना बना दिया, कपड़ा धो दिया, बर्तन बासन माज दिया, और कथी कह सको ने मनवा? नहीं हो। आँय? ओकरा बस के बात है कुछो कहे के आ करे के? हाँ दाइ, ठीके भैया कहै छथिन। देखियौ, अहीँके भैया कते तुरते गे चाय बना गे, तुरते खाना ला, तुरते कपड़ा धो, कते कहै छथिन, तऽ फेर हम हाजिर रहै छियै कि नहि? अहाँ चिंता नहि करू दाइ। भौजी, अहाँ तऽ कम से कम हमर मजबूरी समझू, हमर परेशानी। हमरा नहीं जाए के ओहि घर में। सुन ना दाइ, अब तोरा बियाह शादी कऽ देलियौ तऽ अपना घर द्वार बसबी। हम कते दिन रखबो दुनू भाई भौजाइ आँय? हाँ, ठीके कहै छथिन हमरा दाइ। बड़ा परेशान करैया उ लेमन माँ। हम नहीं नहीं जाउ। करते परेशान, एते ने तऽ ओकरा समाज समझा देबै बुच्ची, लेमनवा के। सुनियौ ने, अहिना नव लोग उतारि जब रहै छै ने तऽ अहिना अकछ लागै छै ससुरारि। अहाँ चिंता नहि करू, फेर एक दिन एहन समय आयत, जेना एखन हमरा देखै छियै एको रत्ती नैहरा जायके मन होइ छै, अहिना अहूँके हेतै। मंगला बौआ छियौ। के मे आबि गेलखिन। यौ मंगला बौआ। हाँ हाँ, आबि गेलै बाबूजी। हाँ हाँ। प्रणाम भैया। खुश रहू, खुश रहू मेहमान। गोर लगै छी बाबूजी। खुशी रहू, खुशी रहू। गोर लगै छी। देखू, देखू ना। मेहमान। फेर हमरा केलखिन? बहिन के केला गोर लगलियै? के? ई लेमान गोर लगलै के हमरा बहिन के? कथी ने तू अपना बहू के जे गोर लागि लेली रे? कथी ने गोर लागि लेली? नहीं बाबू, गोर लगै छी। चश्मा में नहीं देखेले के है नहीं। खुशी रहू, खुशी रहू। गोर लगै देख केना गोर लगै है। बैसू लेमान जी, बैसू। जा अरे जाकर कोई पानी आन ना, बात पानी आन ना। ई कथी ले? कथी ले लेने एबै बाबूजी? मरुआ है 5 किलो। अच्छा। बुझलियै? कहलकै जे लऽ जइयौ। जे हुनका सबके मड़ुआ के सिहनता होतै लागल। हाँ से तऽ बड़ा शौक लागैत रहे कि मड़ुआ के लोटी खैती। जी। बड़ा जी से पानी गिर तो चलू लऽ एलियै तऽ ठीके एकर है। में जिद कऽ देलकै नहि नहि जइयौ नहि नहि जइयौ, ताहि दुआरे लऽ लेलियै। तब कहियौ बौआ। लाउ ने पानी उनी लाउ ने। हाँ हैया कल पर से लऽ कऽ आबै छी। जल्दी लऽ के आउ। तऽ बाबूजी की हाल और सब समाचार? बढ़िया है ना? सब बढ़िया है। धान जे एहि बेर रोपलियै से दहा गेलै ने बाढ़ि में। से तऽ सबटा डूबि गेलै खन। लिअ। बाबू। हाँ। कनि हम अपना कनिया से मिल लै छियै। तब पूछ के जेबे तू हैं? ससुराल में आयल छ जाके तू जे बतेबे अपना सुनियौ ने, कनिया से लेमान कि के पूछबे। लाइयो ने। जो की लेल लेमान की धर लेबी कन? बाबूजी छथिन। नेभान जी। हाँ। बैसू ना अभी दूरा पर, अभी तुरंत तुरंत एलियै हन कर इहे आदत हमरा नीक नहि लगा। बैसू वहाँ पर। कहलू की हाँ। हम अपना कनिया से कनि मिल लेती। इधर सुन ना, बिदागरी कराबे लिए ना तऽ ओते पर घर पर भेंट करो। बैठू, या तऽ सब हमरा नहि ठीक लागैत रहे हम लेमान जी। अहाँ नहि सुनै छियै? कहै छियौ ने भैया। बाबू। की भेल बौआ? नहीं मिले दे हो। देखै छौ चाल सब। आब दियौ ने लेमान के घर। जे तू बता भऽ गेली। बौआ। घर पर रहे है तो ना करे है तो करे, हमरा सबके सामने में जो ना करते तो हमरा देखल जेते हमरा बहिन के। महिला बौआ। देखियौ। किया हमरा छौड़ा के घुमा देलियै यहाँ? नहीं बाबूजी बैठथिन नहीं, हिनका नहीं कुछो कुछो आपसी मैटर। देखियो कुछ बात है कर बुझलियै। ओ। जे बहिन हमरा कहने है तो उहे बात कहले कि अब भेंट मुलाकात करे के है तो घर पर जाके भेंट मुलाकात करब। हाँ ठीक है। मत मत। नहीं बाबू कनि लालसा लागल छलै, कते दिन भऽ गेलै देखला, ओहि दुआरे कनि मिल लेतै। कहै मुँह देखला बहुत दिन भऽ गेलै बहू के। नहीं उ देखतै ओते पर। बैसू बैसू अहाँ, ससुर बैसू। भऽ कऽ कोई एहन बात जाउ मेहमान के आबऽ दियौ ने घर। एक तऽ ई बुढ़वा बाधा आबि जाइ छै। केना घर आबि देखते एकटा घर है यार, उ घर में हम रहबै केना रहबै? कोनो सामाने लाबै चलि जेबै तऽ। अहाँ जे हमरा नैहरा सुनू जाइ ना छियै। सुनू ना, नहीं देखते हमर बेटा तो छोड़ू ना, कम से कम पुतहु के मुंह हमरा देखा दू ना। के दाय के दाय देखै छौ की कहै बेटा छथिन? तऽ बेटा बाप ओते ने छी। बहुत दिन भऽ गेलै देखला ओकर मुंह। बाबूजी बुझली? बैठथिन। अहाँ केना देखबै? अहाँ तऽ ससुर भेलियै ना। नहीं हम देख सकै छियै। आ बाबू। जितना जिंदगी के दिन के दिन है हम। बाबू। आँय? ये हम कहै छियै भैया के समझा दह, बुझल? हाँ। से किया ने बिदागरी करैत रहै कन, हम अकेले आबै छी, हम घुमि के भागि जाइ छी। चुपचाप रह, अखनी हम बात कर लेमान जी किया ने बिदागरी करै छी? जब बात के अहाँ खोले देलियै तब हमरा कह दिया अहाँ के जे हम बियाह के लिए अपना बहिन के बियाह के लिए अहाँ से एक तऽ बुझे अगुआ के नीक नहीं होते जे केहन कहाँ से करा देलकै। हाँ कोरी आ ऊपर से देखियौ हमर बहिन एते घाटा कटहाती, आ ऊपर से अहाँ हमरा बहिन के परेशानी करै छी, तंग करैत रहै छी हर हमेशा। मगरा बौआ खबरदार खबरदार जे हमरा बेटा के बारे में अजा बेजा बात कहब तऽ। भैया से देख लह कते कलंक हमरा जोड़े। जी पकड़ के हम जे रख लो के जी घींच ले के बुझाइ छी अहाँ यो? की अहाँ के कहे के मतलब की है? यौ सुनियौ ने केना तमसा छथिन कहानी में कहै छथिन। किया नहीं अहाँ अपना बहिन के पहले ठोक बजा के बियाह के ली? भौजी। हाँ। हम की जाने गेली, फोटो हमरा देखेलक तऽ 5 फीट लंबा बुझायल फोटो में। चौकी पर ठाढ़ फोटो रहियौ। देख के हम बियाह केली। केना गोसाइ छथिन, कहै छै कि जे जेहने थारी तेहने लोटा आ जेहने बाप तेहने बेटा। चुप रहू अहाँ, ज्यादा नहीं बाजू। भैया। हाँ। एतबा टा के बात कह लेबो तब तऽ बुढ़बा एते कूदै छै, आ की कहियो आगा के बात कहबो तब तऽ कहू मन तऽ होइए कहि दीती। कह ना के कह अहाँ ना। की कहब, हमरा तऽ केहन दऽ देलू गाड़ी साइकिल से हमरा चढ़ो नहि होइए कन। हम पैंडिल पकड़ै छी तऽ सीट छूटि जाए आ सीट पकड़ै छी तऽ पैंडिल छूटि जाए। तऽ एते नम्हर साइकिल देल जाए। नम्हर कैला नहि भेलियै आँय? एकरे कहै छी कि चल ना आबे तऽ अंगना टेर। ए हमर बेटा 5 फीट के लंबा रहे, लेकिन एक में जे है बिहार बहलै आ ई गेलै बेचारा याम बीछे खल कलकतिया पेड़ के ठानि जे खसलै बेचारा के कपार पर, तहिया से ई अढ़ाई हाथ के भऽ गेलै। आ ताहि के मौका के फायदा ई उठबै है। या तऽ मौका के फायदा उठबै। मौका के फायदा लेमान जी अहाँ जे धिया मन से कहि देबै। देखियौ लेमान, बाबूजी एते लेमान जी नहि बस। धिया पुता टाइप के तऽ धिया पुता टाइप के नहि रहतै, हर हमेशा बहिन के हमरा उछन्नर सुनियौ करैत रहैया। लेमान, हाँ दाइ। कथी उछन्नर केलू यौ? हम नाश्ता नहि बना सकै छी, तू खाना बोलही नहि ना, बना हम सकै केना छी। बोलिए के अपना बहिन बोलै के छै बारे में? मेहमान हाँ, कते तू बोल। लार प्यार से अपना ननैद के हम पोसलहुँ आ तब अहाँके साथ बियाह केलहुँ, एना जे गोसेबै तऽ केना हमर दुलरी ननैद रहत? आँय? भौजी। हाँ बोलू ने। ओतबे नहि गे बात कही ना खोल के। भैया के सामने हमरा लाज होइए, लेकिन अहाँ से मनमो नहीं करैए। सुनू ना। हाँ बोलू ने। की कहू परेशानी के बात। हाँ। रात में जे ई मर्दबा जाइए हमरा लग सुतऽ तऽ पूरा बिछौना के पूरा बिछौना के ममोर के पजियाने रहैया। गे दाय गे दाय कहबै तऽ खोल का कहियो ई मर्दवा हिचकिचा किया छी? की ने की ससुर चुपचाप रहियो ने छथिन। बाबू, कहे अपन ननद भजाई बतियाई हाँ, है। बोलू ने दाय। ई मर्दवा जखन सुतऽ जाइए तखन से लेके भोर तक, हाँ। की कहूँ, बोलू ने। तखन से लेके भोर तक, हाँ, तखन से लेके भोर तक भोजपुरी गाना सुनैत रहैए। गे दाय एतबे ना, और की बिछौना पर जे सुतऽ जायत, हाँ, तऽ भर रात गिना के की करैया? भर रात हमरा, हाँ, की कहू भौजी। बोलू ने दाय, अहाँ बोलै छी हमरा तऽ कष्ट। अहाँ केला सुनै छै बाबूजी, उधर ननद भजाई के बात चल और की रहल। करिया ले? कान हम बंद करू? कहू। हाँ, बोलू ने। भर रात मुड़ी मचरा, हाँ, भर रात हमरा कोरे में मुतैया। हे भगवान। रे छोरा। हाँ बाबूजी। तू किया ओछान पर मुइ दै छी रे? किया मुइ दै छी? कनिया कहै है। हो बाबू, हम ओछाइन पर कहाँ मुतै छियै? उ तऽ सपना में मुता जाए ना। सपना में? हाँ। हाँ ये दाय। नहीं भौजी, जगले रहै छै भर रात, तै कोरा में जगले रहै छै आ मुतैत रहै। सपना में एकरा बुझाय है कि हम बाड़िए में मुतै छी। चुप। हाँ। बाबूजी जाहि रास्ता से एलखिन ओही रास्ता से बाप बेटा चलि जाथिन। के तू पगला गेल हन? भौजी, ओनाहिते सुनू घर ना, परिवार में होइत रहै है। भैया हो, हाँ, नीक जकाँ समझा दहो। कनिया, खैर ओहि बात सबके छोड़ू, हम सब बात समझ गेलियै। अहाँ खोलि कऽ कहि देलहुँ से बड़ नीक काज केलहुँ, बुझले कि नहि? आब नहि कोनो दिक्कत होतै। एहि छानाके एगो जंतर बनवा दै छियै आ आधा किलो छहोरा खीर कऽ खरीदा कऽ खिया देबै, बस एकरा मुतनाइ बन्द भऽ जेतै। ये दाय। हाँ। देखियौ ससुर कते नीक सोना सनक मिललखिन, जे कते समझदार छै। ससुर तऽ सोना जकाँ भेटले छथिन, लेकिन हमर सैं टीना जकाँ छी। हमर हमरा तरफ से कोनो दिक्कत नहि ने है? न। आँय? न। तब जे दिक्कत है किया मंगला होतै बौआ, बाबूजी? हाँ। विदा के आब लेट नहि करियौ, जल्दी विदागरी करू। ठीक है, विदागरी कऽ दै छी जल्दी। ल दाय। हाँ। चल चल, अंदर चल। ठीक छै, मेहमान के समझा देथिन। जल्दी। बाबू। बैसू। हाँ बौआ। की कहलकौ? भऽ रहलै हन, तैयारी भऽ रहलै हन। भऽ रहल है ना? हाँ। तऽ आब जेबै हम लऽ के अपना कनिया के। तू जबी तऽ संगे हमहूँ न जेबै ने। चुप रे दाय, की करबी? दुनिया के रीति रिवाज है, बेटी पराया धन होय है। बहू गे बहू। देखियौ देखियौ। बहू गे। हम नहीं जाबो भैया, हम ससुराल नहीं जाबो। की भेलो दाय, कथी ला हम नहीं जाए गुस्सा वाला। गेलही? हम नहीं जाए वाला छी। मुनि मचरा तोरा सबके सामने में देखे छै ना, हमरा धर पकड़ करैया भर पजा के। अहिना हम ससुराल में रहै छी तऽ हमरा खंगेट खंगेट के चौगिर्दी हमरा रहैया घेर धऽ के लटकाइ। हे शर्मा, इधर आ, इधर आ। तोरा जे कहने छलियौ ने हरकत नहि करे ले, आँय? की करिए बाबू, हमर बहू काने छलै तऽ हमरो करेजा फाटै छै। चटिया देलहुँ सीधे। कते देखै छी परेशानी से हम जे मनेलियै हन एकरा भाई के, आ तू हरकत शुरू कऽ देलही। नहि रहल गेलै ताहि दुआरे हम काने रहल लगलियै। गेलहुँ। घर जेतौ तऽ भरि मन बाउ के देखिहे, लेकिन अखन साइलेंट रह, बुझला कि नहि? दाय। नहि तऽ सीधे हम ठीक है, कंचा समझा कमाइ देबौ। देलखिन। लेमान के समझा देलखिन। छापा चल रही है। भैया हो। हाँ। आब ओना नहीं करते ना। बाबूजी। हैं? कहि दियौ ओकरा, मना कऽ दियौ ने। देख, आब जे हरकत होतौ तऽ बहुत बात बड़का बनि जेतौ। आब जे हमार बहिन होता से भाई क्या था ना, तो हम कहियो नहीं जाए, दूरा पर टपकू नहीं दे। खेल नहीं है गाय के बच्चा नहीं, मरैत मरैत छटपटा देबौ। हाँ। अपन पकड़ के रखथिन बेटा के। मंगला बौआ। हाँ बाबूजी। जल्दी बढ़ाओ बात के, आगा बढ़ाओ। भैया। चुप, चुप, चुप। गे बहू। ए बजर खसुआ, तोर चाल नहीं सुधरे वाला छौ, भाग। ये। भाग हमर। हम कहै छियौ, हम नहीं जाबो। 20 मिनट, 20 मिनट कहै छियौ तोरा। बाबू, अखनी। कथी लए मारै छै हमरा? तू किया गेली बाऊ के लग में रे? किया गेली? ए सुनथिन। कहत ना ओकरा नहीं काने ला हमरो करेजा फाटे लगे। लेवनवा के नियत नहीं ठीक लाग रहल बेटा है। के आजादी लेवल नहीं हाँ। हमरा ई बड हैरान करैया। देखियौ हाँ? बेटा हमर बचपने से करेज फट्टू है, जखने केकरो देखे है कोने ते बेचारा के करेजा फटे तऽ लगै। फटे लगै छै तऽ हिनका लगे ने जेतै रहै, हमरा ननद के अखनी एते हरकत करैया। कहियौ जे कनिया के नहीं कनतै। कोने ला मनाने है, लेकिन हम सब देखते त भैया भाभी सामने में भरि पाजा के धऽ लै है। हैं? की करिए, अहाँके देखलू हमरा कनिया के देखलिए अहाँ बहुत साथे करेजा पकड़ के काने तऽ हमरो मन भऽ गेल पकड़ के काने। तऽ हमर ननद जाइए तऽ हमरा करे दऽ लैए तऽ हिनका घर जाइ ई शर्मा, हमरा जब मन खराब होइया तऽ कहियो नहीं कोने है। ला ली। आई बाप के देखने कोने लगै ला है। देख ला। लिअ। यो ले बाजी, फुला हाँ। दे। राखू माथा पर। ना। ए आया साइकिल है। साइकिल है के साइकिल है के। इधर आ ना रे। आ कनिया अगाड़ी बैठतै। आ चलेतै के बाबूजी? हम चलेबै ना, अठारह के तऽ टांगे ने चुमै है तऽ केना साइकिल चलेतै? कनिया के आगे बैसे दियौ। आबौ अब थुन, अब थुन। बाबूजी आँय? एकरा पीछे बैठे दियौ, एकरा आगे कऽ दियौ। पीछे गिर पड़तै ना। बुझै नै छियै ई अहाँके। बाबू हम पाछे से पकड़ने रहबै। छोटिया दमाउ, तू पीछे बैठ। जाओ आओ आओ कन्या, ससुर छी ना अहाँके हम धेने रहब। नेवान जी आँय? अहाँ कैरियर पर बैठू पीछे। अहाँ बैठू तऽ। बाबूजी हाँ। हमर फूल सन बहिन के ठीक से ल जाब, रास्ता पेरा खराब है, हमरा बहिन के कनिको चोट नहीं लागे। बहिन अहाँके दैया दक्षल तहिया आब हमर घर के पुतहु भेलै हमरा बेटा के बाप। पहुँचते फोन करिया की। जाओ अहाँ चिंता नहीं करू, हम भैया के भेजब परसू। हम एबो फेर जो। ठीक। जाओ बाबूजी जाओ। आहे अघन वाला धान जब कटतै तऽ बगिया जरूर बना के भेज देबै। ठीक छै, ठीक, हमर ठीक है, ननद बाबू। छै तऽ हम नहि भेजब, भेज बगिया देबै। ला कोने लगै है अहाँके ननैद? हाँ हमरा पता अरे छै। my बाप ना हमर मर गेलै, अभी दोसर my बाप जिंदे है। ठीक। हम सब my बाबू बाप चला ना हो। आ ठीक है, चलै बगिया छी। बना के भेज देब, जाओ। चलै छी, हाँ, नमस्कार। जाओ जाओ। नमस्कार। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।